जय जनक नन्दिनी मैथिली अलङ्कारक यूट्यूब चैनल पर अपने लोकनिके हार्दिक स्वागत अछि। आइ हमरा लोकनि मैथिली साहित्यक साहित्यकार लोकनिक संक्षिप्त परिचय देखब आओर ई जे वीडियो अछि से परिचायिका पोथीसँ लेल गेल अछि ओकर सामग्री आओर ओकरे संक्षिप्त रूपमे एहिठाम देखैके प्रयास करब। तऽ आउ हमरा लोकनि सभसँ पहिने देखै छी कवि शेखराचार्य ज्योतिरीश्वर ठाकुरके विषयमे। कवि शेखराचार्य ज्योतिरीश्वर ठाकुरके पिताके नाम धीरेश्वर छलनि आओर पितामहके नाम अर्थात दादाजीके नाम हिनकर रामेश्वर छलनि। ई कर्नाट वंशके अन्तिम राजा हरिसिंह देवके कालमे भेल छलाह। हिनकर 3टा ग्रन्थ प्राप्त अछि वर्ण रत्नाकर, धूर्त समागम आओर पंचसायक। आब आउ देखै छी वर्ण रत्नाकरके विषयमे। वर्ण रत्नाकर मैथिलीक सबसँ प्राचीन गद्य ग्रन्थ अछि। एकर पहिल प्रकाशन 1940 ईस्वीमे रॉयल एशियाटिक सोसाइटी बंगाल द्वारा सुनीति कुमार चटर्जी आ बबुआजी मिश्रके संयुक्त सम्पादनमे भेल। ई सबटा बात महत्वपूर्ण अछि सबगोटाके ध्यान राखैके अछि जे वर्ण रत्नाकरके पहिल प्रकाशन 1940 ईस्वीमे भेल छल जकर सम्पादक 2 गोटा रहथिन सुनीति कुमार चटर्जी आओर बबुआजी मिश्र। ठीक छै, रॉयल एशियाटिक सोसाइटी बंगाल द्वारा ई प्रकाशित भेल छल। दोसर जे एकर प्रकाशन भेल छै से 1980 ईस्वीमे मैथिली अकादमी पटना द्वारा भेल छै। एकर सम्पादक रहथिन प्रोफेसर आनन्द मिश्र आओर पंडित गोविन्द झा। ध्यान राखैके छै 1980 ईस्वीमे जे मैथिली अकादमीसँ प्रकाशित भेलै वर्ण रत्नाकर तकर सम्पादक रहथिन आनन्द मिश्र आओर गोविन्द झा। प्रोफेसर आनन्द मिश्र आओर पंडित गोविन्द झा दुनू गोटाके नाम ध्यान राखैके अछि जे वर्ण रत्नाकरके दोसर प्रकाशन 1980 ईस्वीमे भेल छल। महत्वपूर्ण बात अछि जे एहिमे 8 गोट कल्लोल अछि। वर्ण रत्नाकर कतेक कल्लोलमे विभाजित अछि अथवा इहो प्रश्न पूछल जा सकैत अछि जे वर्ण रत्नाकर कथीमे विभाजित अछि। तऽ ध्यान रखबाक अछि जे वर्ण रत्नाकर कल्लोलमे विभाजित छै आओर 8 कल्लोलमे छै। ठीक छै, एकर पहिल कल्लोलके नाम छै नगर वर्णना, दोसर कल्लोलके नाम छै नायिका वर्णना। एक बेर प्रश्न आबि गेल छलै जे नायक वर्णना कोनमे छै, तऽ ध्यान राखैके छै दोसर जे कल्लोल छै एहिमे नायक वर्णना अथवा नायिका वर्णना दुनू भऽ सकैत अछि। नायक नायिका वर्णना छै दोसर कल्लोलमे। ठीक छै, पहिल कल्लोलमे छै नगर वर्णना। आब आउ पहिल कल्लोल बुझि गेलियै नगर वर्णना, दोसर नायिका वर्णना, तेसर आस्थान वर्णना, चारिम छै ऋतु वर्णना आओर पाँचम छै प्रयाण वर्णना, छठम छै भट्टादिक वर्णना, सातम छै शमशान वर्णना आओर आठम छै राज्य कुल वर्णना। ठीक छै, आओर एहि पोथीके अर्थात वर्ण रत्नाकरके डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश मैथिलीक प्रथम भाषा कोश कहने छथिन। ठीक छै, इहो बात बहुत महत्वपूर्ण अछि जे मैथिलीके प्रथम भाषा कोश के कहने छथिन, कोन ग्रन्थके कहल गेल छै, तऽ ध्यान राखब दुर्गानाथ झा श्रीश कहने छथिन वर्ण रत्नाकरके। ठीक छै, मैथिलीके प्रथम भाषा कोश। ई सब संक्षिप्त जानकारी अछि, विस्तारसँ जानकारीके लेल जे छै से अहाँके सम्पर्क करय पड़त। ठीक छै, तऽ आउ देखै छी फेर विद्यापतिके विषयमे। विद्यापतिके जन्म आओर जे काल छै से 1350 सँ 1450 अर्थात 14म शताब्दी। ठीक छै, हिनकर जन्म काल छै कोन 14म शताब्दी आओर हिनकर मृत्यु जे छनि से कार्तिक धवल त्रयोदशीके भेल छलनि। ठीक छै, कार्तिक धवल त्रयोदशी 1450, तऽ हिनकर कालखण्डमे मानल जाइ छै 1350 से 1450। ध्यान रखब मानल जाइ छै 1350 से 1450। हिनकर माताके नाम छलनि गंगा देवी आओर पिताके नाम छलनि गणपति ठाकुर। हिनकर गाम छलनि हँ बिस्फी, जेकि मधुबनी जिलाके बिस्फी गाममे हिनकर घर छलनि। हिनकर उपनाम सब बहुत प्रसिद्ध छै जेनाकि कवि कोकिल, महाकवि, अभिनव जयदेव, सरस कवि, नवकवि शेखर, कवि कंठहार, राज पंडित, महाराज पंडित, सुकवि कंठहार, कविवर, सुकवि, नव जयदेव आदि। हिनकर ई सब नामसँ जे छै से ई जानल जाइ छथिन विद्यापति। आब देखै छी विद्यापति 3 भाषामे रचना कयलनि, संस्कृत, अवहट्ठ आ मैथिली। संस्कृतमे हिनकर लिखल छनि भूपरिक्रमा, विभाग सागर, दान वाक्यावली, पुरुष परीक्षा, गंगा वाक्यावली, दुर्गा भक्ति तरंगिणी, मणिमंजरी, गया पत्तलक, शैव सर्वस्वसार, लिखनावली, वर्षकृत्य आओर ज्ञारी भक्ति तरंगिणी। ई सब जे छै से हिनकर रचना छनि संस्कृतमे। अवहट्ठ रचनाके बात करी तऽ हिनकर छनि कीर्तिलता आओर कीर्ति पताका। कीर्तिलता आओर कीर्ति पताका। नाटकके रूपमे हिनका गोरक्ष विजयके राखल जाइ छै, जाहिमे कथोपकथन संस्कृतमे आ निर्देश प्राकृतमे अछि। एहिमे 3टा भाषा छै। रमानाथ झा एकरा संस्कृत प्राकृत नाटक मानै छथिन आओर जयकान्त मिश्र एकरा भाषा नाटक कहै छथिन, किएक तऽ संस्कृत, प्राकृत आओर मैथिली एहिमे 3टा भाषा छै। संस्कृतमे कथोपकथन, प्राकृतमे निर्देश आओर मैथिलीमे गीत। तऽ गोरक्ष विजय नाट्यकृति थिक। मैथिली हिनक एकमात्र पोथी छनि। मैथिलीमे पोथी की छै? पदावली सब छनि हिनकर, मैथिली पदावली, ठीक छै। आब एहि हिनकर जतेक पद सब छै छिड़ियायल, ओहि सबके जे छै से बहुत रास सम्पादनकर्ता सब छथिन जकरा अलग अलग नामसँ सम्पादन कयने छथिन। तऽ हिनकर पद सब छनि मैथिलीमे। हिनकर सम्पूर्ण पद्य गेय धर्मितासँ आबद्ध छै। जतेक पद सब छनि ओहि सब पदके गाबि सेहो सकैत छी। आब तकर बाद छथिन गोविन्द दास। देखलियै अपना सब पहिने देखलहुँ ज्योतिश्वरके बारेमे, ओकर बाद देखलियै विद्यापतिके बारेमे, आब छथिन गोविन्द दास। धैर्य बना कऽ राखब, एहि वीडियोमे जे छै से बहुत रास साहित्यकारके बारेमे संक्षिप्तमे कहल जायत, जेकि सब बात महत्वपूर्ण रहत। जन्मतिथि आओर निधन हिनकर समय काल जे छनि से 17हम शताब्दी मानल जाइ छै गोविन्द दासके। विद्यापति परम्पराके सर्वाधिक प्रतिष्ठित कवि छथिन के गोविन्द दास। हिनका भक्त कवि सेहो कहल जाइत छनि। हिनका शब्द विन्यासी कवि कहल गेल छनि, ठीक छै। भक्त कवि, शब्द विन्यासी कवि, आओर हिनकर रचनाके नारिकेर फल सम्मित मानल जाइ छनि। हिनकर रचना केहन होइ छनि तऽ नारियलके फल जकाँ, ठीक छै, बाहरसँ कठोर आओर भीतरसँ मोलायम। तऽ हिनकर रचनाके नारिकेर फल सम्मित कहल जाइ छनि आओर हिनका वैष्णव कवि सेहो कहल जाइ छनि। तऽ देखबै जे हिनका भक्त कवि कहल जाइ छनि, शब्द विन्यासी कवि कहल जाइ छनि, वैष्णव कवि कहल जाइ छनि आओर हिनका रचनाके नारिकेर फल सम्मित मानल जाइ छनि। हिनक प्रसिद्ध कृति छनि गोविन्द दास भजनावली। हिनकर प्रसिद्ध कृति की अछि तऽ गोविन्द दास भजनावली। गोविन्द दास भजनावली एकर सम्पादक छथिन पंडित गोविन्द झा, ठीक छै। गोविन्द दास भजनावलीके सम्पादक के छथिन, ध्यान राखब, पंडित गोविन्द झा। ई मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित अछि। एकर भूमिका पंडित गोविन्द झा लिखने छथिन आओर प्रकाशकीय मदनेश्वर मिश्र लिखने छथिन। कोन पोथीके तऽ गोविन्द दास भजनावलीके, ठीक छै। गोविन्द दास भजनावलीके सम्पादक छथिन गोविन्द झा, भूमिका लिखने छथिन गोविन्द झा, प्रकाशकीय लिखने छथिन मदनेश्वर मिश्र आओर प्रकाशित छै मैथिली अकादमी पटनासँ, ठीक छै। ई चीज ध्यान राखैके अछि। आगू बढ़ै छी तऽ गोविन्द दासके बाद छथिन उमापति उपाध्याय। उमापति उपाध्यायके विषयमे देखल जाय, हिनकर जे छै समयकाल ओ छै 17वे शताब्दी आओर हिनकर गाम छनि मधुबनी जिलाके कोइलख, ठीक छै, कोइलख गाम। ई कविसँ बेसी नाटककारके रूपमे चर्चित छथि। हिनकर एकमात्र कृति अछि पारिजात हरण। पारिजात हरण नाटक, जाहिमे मैथिलीमे 21टा गीत छै, ठीक छै। एहिमे गीत सब छै जेकि मैथिलीमे छै आओर ई हरि सिंह देवके आश्रयमे रहैत रहथिन। कर्नाट वंशके राजा जे रहथिन हरि सिंह देव, हुनका समयमे ई रहथिन, अर्थात 17हम शताब्दीमे। तकर बाद हमरा लोकनि देखै छी मनबोधके विषयमे। हिनका महाकवि, भोलन कवि, भाषा कवि ई सब कहल जाइ छनि। ग्रियर्सन हिनका हरिवंश कहने छथिन। किनका? ध्यान राखैके छै मनबोधके। मनबोधके की कहने छथिन ग्रियर्सन? तऽ हरिवंश कहने छथिन। हिनकर पोथी छनि कृष्ण जन्म, जाहिसँ ई सुप्रसिद्ध भेल छथिन। तऽ मनबोधके नाम कृष्ण जन्म लऽ कऽ सब चिन्है छनि, ठीक छै। हिनकर कृष्ण जन्म बहुत प्रसिद्ध अछि। कृष्ण जन्म एहिमे कृष्ण विषयक वर्णन भेल छै। एहिमे कुल 18टा अध्याय छै। कृष्ण जन्ममे कतेक अध्याय छै? 18टा अध्याय, जे मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित भेल अछि आओर एकर प्रस्तावकी लिखने छथि चेतकर झा। एहिमे मिथिलाके सांस्कृतिक पक्षके देखायल गेल छै। कोन पोथीमे? तऽ कृष्ण जन्ममे, ठीक छै। ई प्रबन्ध काव्य अछि, महाकाव्य सेहो मानल जाइ छै एहि पोथीके, है ने। तऽ प्रबन्ध काव्य तऽ कहबे करबै, सङ्गे सङ्गे महाकाव्य सेहो कहि सकै छी। एकर प्रकाशकी लिखने छथिन देवकान्त ठाकुर आओर ऊपर बतेने छलहुँ जे प्रस्तावकी लिखने छथिन चेतकर झा, है ने। चलू एहिठाम देखने रहियै ने, ठीक छै, चेतकर झा। आओर ई के लिखने छथिन प्रकाशकी तऽ देवकान्त ठाकुर। हिनकर समय 18म शताब्दीके पूर्वार्ध मानल जाइत अछि। आओर ई जे पोथी छै अहाँके चौपाइ छन्दमे लिखल गेल छै। सम्पूर्ण पोथी कोन छन्दमे लिखल गेल अछि? चौपाइ छन्दमे। एकर कथा भागवत ओ हरिवंश पुराणसँ लेल गेल अछि। ठीक छै, कृष्ण जन्मके कथा कतऽसँ लेल गेल अछि? तऽ भागवत आओर हरिवंश पुराणसँ, ध्यान राखैके छै। आओर ई वर्णनात्मक काव्य अछि। केहन काव्य छै? ध्यान राखब, तऽ ई कहबै जे वर्णनात्मक काव्य अछि। एकरा पढ़ि लेब। ओकर बाद छथिन लोचन। लोचनके पूरा नाम छनि लोचन झा। ई संगीत शास्त्रके प्रकाण्ड पंडित छलाह। हिनक एकमात्र कृति छनि राग तरंगिणी। हिनकर पोथीके नाम की छै? राग तरंगिणी। राग तरंगिणी एहि पोथीमे रागक उल्लेख भेल छै। सम्पूर्ण पोथी 5 तरंगमे पूछल जाय तऽ राग तरंगिणी कथीमे विभाजित अछि? तऽ तरंगमे विभाजित छै। कतेक तरंगमे? तऽ 5 तरंगमे। एकर मुख्य भाषा संस्कृत अछि। एहि पोथीके लक्षण संस्कृतमे आ उदाहरण मैथिलीमे छै। ठीक छै, लक्षण कथीमे छै एहि पोथीमे? तऽ संस्कृतमे। आओर उदाहरण कोन कोन भाषामे छै? तऽ मैथिली भाषामे। ठीक छै, एहि पोथीमे मुख्य रूपसँ 3टा भाषाके प्रयोग भेल छै, संस्कृत, ब्रजभाषा आओर मैथिली। ई महत्वपूर्ण बात भऽ गेल जे राग तरंगिणीमे कईटा भाषा अछि? तऽ 3टा भाषा छै। कोन कोन भाषा छै? तऽ ध्यान राखब, संस्कृत, ब्रजभाषा आ मैथिली। एहि पोथीमे कुल 103टा गीत अछि। कतेक गीत छै? 103टा गीत अछि। ठीक छै, आओर एहि पोथीमे 29 गोट कविके कविता संकलित अछि, अर्थात 29टा कविके वर्णन एहि पोथीमे भेल छै। 29टा कवि मिलकऽ लिखने छथिन। 5टा गीतके कविके नाम अज्ञात अछि। ठीक छै, के लिखलखिन 5टा से नहि पता, अर्थात 29टा कविके 98टा गीत छै। 5टा कविके नाम, 5टा गीतके कवि के छथिन से नहि बुझल अछि। तऽ एहि तरहे एहिमे 103टा गीत छै, 29टा कवि मिलकऽ लिखने छथिन, 5टा कविके नहि पता अछि। 29 गोट कविमे किछु कविके नाम जे महत्वपूर्ण अछि एहि तरहसँ देख लिअ: विद्यापति, भवानीनाथ, अमृतकर, गजसिंह, चंद्रकला, कंसनारायण, भीषम, चतुर्भुज, श्याम सुन्दर, हरिदास, चतुरानन इत्यादि। एहि तरहे 29टा कविके चर्चा जे छै से एहि पोथीमे। ई ऐतिहासिक बात भऽ गेलै जाहिमे विद्यापतिके अतिरिक्त जे छै से 28टा आओरो कविके चर्चा छै आओर ओहि सब कविके नाम सेहो छै। एहि दुआरे ई पोथी बहुत महत्वपूर्ण अछि। ठीक छै, एकर अद्यावधि 5टा संस्करण भऽ चुकल अछि। पहिल जे संस्करण छै से बी एस सुखथंकर द्वारा बम्बईसँ 1910 ईस्वीमे भेल। दोसर दत्तात्रेय केशव जोशी द्वारा पूनासँ 1918 ईस्वीमे। तेसर संस्करण एकर दरभंगा राज प्रेस द्वारा पंडित बलदेव मिश्रके सम्पादनमे 1934 ईस्वीमे भेल। चारिम संस्करण पटना विश्वविद्यालय के मैथिली विकास कोष द्वारा डॉक्टर सुधाकर झा के सम्पादनमे 1966 ईस्वीमे भेल। पाँचम आओर महत्वपूर्ण मैथिली अकादमी पटना द्वारा डॉक्टर शशिनाथ झा के सम्पादनमे 1981 ईस्वीमे राग तरंगिणी प्रकाशित भेल। पाँचम प्रकाशन प्रकाशकीय श्रीकान्त ठाकुर विद्या अलंकार लिखने छथिन। ई जे मैथिली अकादमीसँ प्रकाशित छै तकर प्रकाशकीय श्रीकान्त ठाकुर विद्या अलंकार लिखने छथिन। मैथिलीके लोचन मिथिलापभ्रंश भाषा कहलनि। मैथिलीके जे छै से लोचन मैथिली नहि कहने रहथिन, ओ की कहने रहथिन? मिथिला अपभ्रंश। हमसभ ऊपर पढ़ने ने जे 3टा भाषा छै, संस्कृत, ब्रजभाषा आओर मैथिली, तऽ ओ मैथिली नहि कहने रहथिन, ओ की कहने रहथिन? मिथिला अपभ्रंश। ई बात बात बहुत महत्वपूर्ण भऽ गेल जे मैथिलीके मिथिला अपभ्रंश के कहने रहथि? तऽ लोचन। आब हमसभ आब आधुनिक कालमे देखै छी कवीश्वर चन्दा झाके। कवीश्वर चन्दा झाके पूरा नाम छलनि चन्द्रनाथ झा। हिनकर जन्म 20 जनवरी 1831 ईस्वीके भेल छलनि आओर हिनकर निधन 14 दिसम्बर 1907 ईस्वीके भेलनि। हिनकर पिताके नाम भोला झा छलनि आओर मातृक सहरसा जिलाके बरगाम, सासुर मधुबनी जिलाके ठाढ़ी आओर अपन गाम पैतृक दरभंगा जिलाके पिण्डारुच। ठीक छै, हिनकर तीनू ठाम याद रखैके अछि। मातृक छलनि सहरसा जिलाके बरगाममे, सासुर छलनि मधुबनी जिलाके ठाढ़ीमे आओर अपन पैतृक गाम कतऽ छलनि? ओ छलनि दरभंगा जिलाके पिण्डारुचमे। ई विद्यापतिके संस्कृत ग्रंथ पुरुष परीक्षाके मैथिलीमे अनुवाद कयने रहथिन। हिनकर मौलिक कृतिमे अछि वाताहन, लक्ष्मीश्वर विलास, मिथिला भाषा रामायण, गीत सप्तशती आओर गीत सुधा। ई सब हिनकर मौलिक कृति छनि। वाताहन 1883, लक्ष्मीश्वर विलास 1888 ईस्वी, मिथिला भाषा रामायण 1892 ईस्वी, गीत सप्तशती 1902 आओर गीत सुधाके दोसर संस्करण बुझल छै, पहिल नहि पता अछि, 1949। मृत्युपरान्त हिनका मृत्युके बाद जे छै से प्रकाशित भेल ओ रचनाके देखल जाय, महेशवाणी संग्रह 1920मे इंडियन प्रेस प्रयागसँ प्रकाशित भेल। चंद्र पदावली 1931मे दरभंगा राज प्रेससँ प्रकाशित भेल आओर चंद्र रचनावली 1981मे मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित भेल। मिथिला भाषा रामायण पुराण नहि पौराणिक महाकाव्य थिक। ई मुख्यतः अध्यात्म रामायण पर आधारित अछि आओर एहिमे 7 काण्ड अछि। एखन जे हमसभ ई तीनू रचना देखलियै, महेशवाणी संग्रह, चंद्र पदावली आओर चंद्र रचनावली, एकर सबके सम्पादक के छथिन से देखियौ। महेशवाणी संग्रहके सम्पादक छथिन महामहोपाध्याय डॉक्टर सरगंगा नाथ झा आओर डॉक्टर अमरनाथ झा, ई दुनू गोटा सम्पादक छथिन। चंद्र पदावलीके सम्पादक छथिन राजपंडित बलदेव मिश्र आओर चंद्र रचनावलीके सम्पादक छथिन डॉक्टर विशेश्वर मिश्र। विद्यापति के पुरुष परीक्षा के अनुवाद 1888 में केने रहथिन और साहेब रामदास गीतावली के संपादन चंदा झा 1901 ईस्वी में केने रहथिन। ई सब हिनकर महत्वपूर्ण कृति अछि जे ध्यान रखैके अछि। आगू बढ़ै छी तऽ हमरा लोकनि देखै छी हर्षनाथ झाके विषयमे। हर्षनाथ झाके जन्म उजानमे उन्नैस सए पैं सॉरी सॉरी 1845 ईस्वीमे भेल छल। 1845 ईस्वीमे हर्षनाथ झाके जन्म उजानमे भेल छल। महाराज लक्ष्मेश्वर सिंहके दरबारके ई सभा पण्डित रहथिन। हिनकर जन्म निधन निधन जे छनि से 1899 ईस्वीमे भेलनि। हर्षनाथ झा लिखित दू गोट नाटक अछि, एकटा उषाहरण आओर दोसर माधवानन्द। हिनकर दूटा नाटक छनि हर्षनाथ झाके, उषाहरण आओर माधवानन्द। ओकर बाद हर्षनाथ काव्य ग्रंथावली प्रकाशित छै, जकर सम्पादक छथिन पण्डित रिद्धिनाथ झा आओर अमरनाथ झा। ठीक छै, दू गोटा सम्पादक छथिन कथी कोन पोथीके, तऽ हर्षनाथ झा काव्य ग्रंथावली, पण्डित रिद्धिनाथ झा आओर डॉक्टर अमरनाथ झा। उषाहरण आ माधवानन्दमे वार्तालाप संस्कृत आ प्राकृतमे अछि आओर बीच बीचमे मैथिली गीत अछि। उषाहरण आ माधवानन्द दुनू कीर्तनिया नाटक अछि। उषाहरणके कथावस्तु हरिवंश पुराणसँ लेल गेल अछि। हिनक स्फुट पदमे अर्थात छिटपुट पदमे शारदा ओ ताराके वन्दना, सोहर, उचिती आ तिरहुति सब प्रसिद्ध अछि। हर्षनाथक विषयमे प्रोफेसर रमानाथ झा कहै छथिन जे विद्यापति सम्प्रदायके ई अन्तिम महाकवि थिकाह। ठीक छै, के कहै छथिन तऽ प्रोफेसर रमानाथ झा कहै छथिन जे विद्यापति सम्प्रदायके अन्तिम महाकवि के छथिन तऽ ओ छथिन हर्षनाथ झा। आब आगू बढ़ै छी हमरा लोकनि जीवन झाके विषयमे देखै छी, जिनकर पूरा नाम छलनि जीवनाथ झा। जीवनाथ झाके जन्म 1848 ईस्वीमे भेल छलनि आओर हिनकर पिताके नाम छलनि घोघाइ झा आओर हिनकर घर छलनि हरिपुरवा समस्तीपुर। हिनकर निधन भऽ गेलै 1912 ईस्वीमे। महत्वपूर्ण अछि हिनकर नाटक सब। हिनकर 4टा नाटक छै, जाहिमे पहिल अछि सुन्दर संयोग, जेकि 1904 ईस्वीमे प्रकाशित भेल। दोसर छै नर्मदा सागर सट्टक, 1906 ईस्वीमे प्रकाशित भेल। तेसर छै मैथिली सट्टक, जे पत्रिकामे प्रकाशित भेलै 1906मे। आओर चारिम अछि सामवती पुनर्जन्म। तऽ सुन्दर संयोग, नर्मदा सागर सट्टक, मैथिली सट्टक आओर सामवती पुनर्जन्म। 1980 ईस्वीमे मैथिली अकादमी पटना द्वारा श्री चंद्रनाथ मिश्र अमर एवं डॉक्टर रामदेव झा के सम्पादनमे कविवर जीवन झा रचनावली प्रकाशित भेल। बात महत्वपूर्ण भऽ गेल जे हिनका पर कविवर जीवन झा रचनावली प्रकाशित भेल छै, जाहिमे सबटा रचना हिनकर छनि। सम्पादन कयने छथिन चंद्रनाथ मिश्र अमर आओर रामदेव झा। प्रकाशित छै मैथिली अकादमी पटनासँ 1980 ईस्वीमे। देखल जाय सुन्दर संयोगके विषयमे, सुन्दर संयोग सामाजिक नाटक छै। ई 4 अंकमे विभाजित छै। पूछल जाय जे सुन्दर संयोग कथीमे विभाजित छै, ध्यान राखब 4 अंकमे विभाजित छै, अंकमे। एहि नाटकके नायक छथिन सुन्दर मिश्र आओर नायिका छथिन सरला। नायक नायिकाके नाम महत्वपूर्ण अछि। नायक छथिन सुन्दर मिश्र आओर नायिका छथिन सरला। एहि पोथीके शुरूमे प्रस्तावना अछि, जाहिमे नटी आ सूत्रधार नाटकक विषयमे विषय वस्तु पर प्रकाश दै छथिन। प्रस्तावना रहै छै नाटकके शुरुआतमे। बीच बीचमे स्वागत भाषण सब सेहो अछि आओर नाटकके अन्तमे भरत वाक्यसँ होइ छै। ध्यान राखब जे नाटकके अन्त कथीसँ होइ छै तऽ भरत वाक्यसँ। ठीक छै, आओर शुरुआत प्रस्तावनासँ, से चीज छै। सामवती पुनर्जन्म ई 7 अंकमे विभाजित छै। ठीक छै, जेना ई कहलहुँ सुन्दर संयोग जेकि सामाजिक नाटक छै, कतेकमे विभाजित छै? 4 अंकमे। आओर सामवती पुनर्जन्म 7 अंकमे। अहू नाटकमे नटी, सूत्रधार आ भरत वाक्य अछि, जेनाकि बुझल अछि। ऊपर देखलियै जे भरत वाक्यके प्रयोग कखन होइ छै, आदिमे, अन्तमे, मध्यमे, कतहु नहि। पूछल जाय तऽ ध्यान राखब जे ई अन्तमे होइ छै। भरत वाक्यके प्रयोग कखन होइ छै तऽ अन्तमे। बीच बीचमे पद्य ओ गीतक प्रयोग सब सेहो भेल छै। ईसभ हम देख लेलहुँ किनका बारेमे, तऽ जीवन झाके बारेमे। आब हमरा लोकनि देखै छी लालदासके विषयमे। लालदासके जन्म 1856 ईस्वीमे भेल छलनि। हिनकर पिताके नाम बचकुन दास छलनि आओर हिनकर निधन 1911 ईस्वीमे भेलनि। हिनकर 17टा कृतिके नाम सब देख लिअ की की छै। हिनकर जतेक पोथी छै लगभग धार्मिक पोथी सब छै, तऽ ओ छै सांग सप्तशती दुर्गा टीका, चण्डी चरित अर्थात दुर्गा सप्तशती, स्त्री धर्म शिक्षा, गणेश खण्ड, महेश्वर विनोद अथवा गौरी शम्भु विनोद, रमेश्वर चरित मिथिला रामायण, सबसँ प्रसिद्ध इएह छै रमेश्वर चरित मिथिला रामायण, हरितालिका व्रत कथा, वैधव्य भंजनी अर्थात सोमवारी व्रत कथा, वृद्धावली, गंगा महात्म्य, जानकी रामायण, श्रीमद् भागवत गीता, श्री ब्रह्मोत्तर खंड, राधाकांड, लक्ष्मीकांड, सावित्री सत्यवान नाटक और स्त्री धर्म शिक्षा, ई सब हिनकर रचना छै। रमेश्वर चरित मिथिला रामायण ई 8 कांडमे विभाजित छै, ध्यान रखब। मिथिला भाषा रामायण 7 मे छै और रमेश्वर चरित मिथिला रामायण कतेक मे छै? तऽ 8 कांडमे छै। आठम जे कांड छै, अंतिम कांड, ओ छै पुष्कर कांड, ठीक छै? और ई वाल्मीकि रामायण पर आधारित अछि। ई जे रमेश्वर चरित मिथिला रामायण छै, कथी पर आधारित छै? वाल्मीकि रामायण पर। ओकर बाद हमसभ देखै छी महामहोपाध्याय परमेश्वर झाके विषयमे। हिनकर जन्म 27 दिसम्बर 1856 ईस्वीके मधुबनी जिलाके तरौनी गाममे भेल छलनि। हिनकर पिताके नाम बाबूनाथ झा आओर हिनकर निधन 30 जून 1924 ईस्वीके भेलनि। मैथिलीमे हिनक 2 गोट कृति अछि। पहिल अछि सीमंतिनी आख्यायिका आओर मिथिला तत्व विमर्श। परमेश्वर झाके मिथिला तत्व विमर्श, सीमंतिनी आख्यायिका बहुत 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 बेसी महत्वपूर्ण अछि, से ध्यान राखब, ठीक छै? आब हमसभ देखै छी महामहोपाध्याय मुकुन्द झा बक्सीके विषयमे। हिनकर जन्म 1860 ईस्वीमे ढंगा हरिपुर मधुबनीमे भेल छलनि। हिनकर कृति छनि मैथिली लघु व्याकरण, अमरकोश टीका। हिनक सबसँ महत्वपूर्ण कृति छै मिथिला भाषामे इतिहास, ठीक छै? मिथिला भाषामे इतिहास। मिथिला भाषामे इतिहास ई पुस्तक 14 अध्यायमे विभाजित अछि, जकरा विश्राम कहल गेल छै, अर्थात 14 विश्राममे विभाजित। एकर भाषा अलंकारिक अछि, ठीक छै? ओकर बाद हमरा सब देखै छी रघुनंदन दासके, मुंशी रघुनंदन दासके विषयमे। हिनका साहित्य रत्नाकरके उपाधिसँ विभूषित कयल गेल छनि। हिनकर जन्म मधुबनी जिलाके सखबार गाममे 1860 ईस्वीमे भेल छलनि। हिनकर मुख्य कृति छनि मिथिला नाटक, सुदर्शन नाटक, दुतांगद व्यायोग नाटक, व्रत कथा, वीर बालक खंडकाव्य और सुभद्राहरण महाकाव्य। सुभद्राहरण महत्वपूर्ण अछि। सुभद्राहरण के रचनाकाल के दृष्टिसँ मैथिली के पहिल महाकाव्य मानल जाइत अछि। ई महाकाव्य 13 सर्गमे विभाजित अछि। भारतेंदु हरिश्चंद्र के प्रसिद्ध नाटक भारत दर्शन से तुलना कयल जाइत अछि। महामहोपाध्याय मुरलीधर झा, हिनकर जन्म 1869 ईस्वीमे और निधन 6 दिसम्बर 1929 ईस्वीके भेलनि। पैतृक हिनकर छनि मधुबनी जिलाके भराम गाम। हिनकर रचित ग्रंथ सबके नाम अछि अर्जुन तपस्या, जेकि उपन्यास छै, हितोपदेश और मैथिली व्याकरण। ई तीनू रचनाके नाम ध्यान रखब। आओर हिनका जे चिन्हल जाइ छै, अमर छथिन मैथिली साहित्यमे, ओ कथी लेल? तऽ मिथिला मोद पत्रिकाके सम्पादन कयने रहथिन मुरलीधर झा, ताहि दुआरे, ठीक छै? आब हमसब देखै छी जनार्दन झा जनसीदनके विषयमे। हिनकर जन्म वैशाली जिलाके कुमर बाजितपुर गाममे 1872 ईस्वीमे भेल छलनि। हिनकर निधन 20 जून 1951 ईस्वीके भेलनि। मैथिलीक प्रारम्भिक उपन्यासकारमे हिनक नाम सर्वोच्च अछि। हिनक रचित उपन्यासके नाम अछि निर्दय साउस, ठीक छै? पहिल उपन्यासो कहल जाइ छै एकरा, निर्दय साउस, मैथिलीके मौलिक। निर्दय साउस 1914 ईस्वी, शशिकला 1915 ईस्वी, कलयुगी सन्यासी अथवा ढकोसलानंद ई प्रहसन छै 1920 ईस्वी, पुनर्विवाह 1926 ईस्वी और द्विरागम रहस्य 1946-47 ईस्वी। हिनकर एकमात्र कविताके पुस्तक छै नीति पद्यावलीके नामसँ छपल छनि कविताके पुस्तक, ठीक छै? तऽ पहिल छै हिनकर निर्दय साउस। आब तकरा बाद हमसब देखै छी दीनबन्धु झाके विषयमे। दीनबन्धु झाके जन्म 1878 ईस्वीमे इसहपुरमे भेल छलनि, ठीक छै? हिनकर पिताके नाम छलनि विद्यानाथ झा। हिनकर 4टा ग्रंथ अछि, धातु पाठ, मिथिला भाषा कोश, अलंकार सागर और मिथिला भाषा विद्योतन, ठीक छै? हिनकर छनि महावैयाकरण पंडित दीनबन्धु झा, ठीक छै? मैथिलीक पहिल शब्दकोश पंडित दीनबन्धु झा विरचित मिथिला भाषा कोश अछि। हिनकर जे मिथिला भाषा कोश अछि से पहिल शब्दकोश छै, ठीक छै? हिनका महावैयाकरण कहल जाइ छै। आओर विस्तारसँ कोनो जानकारी हुए तऽ अहाँ जे छै से हमर एहि नम्बरपर सम्पर्क कऽ सकै छी या फिर पी डी एफ लेबाक हुए या क्लास लेबाक हुए B P S C T R E four अथवा नेट जे आर एफ के क्लास लेबाक हुए तऽ अहाँ 7903764319 पर सम्पर्क कऽ सकै छी। आब हमसभ देखै छी सीताराम झाके विषयमे। हिनक जन्म दरभंगा जिलाके बहेरा परिसरके चौगामा गाम, कोन गाम छै? चौगामा। चौगामा गाममे 16 जनवरी 1891 ईस्वीके भेलनि। किनकर जन्म? सीताराम झाके। आओर हिनकर निधन 15 जून 1975 ईस्वीके 84 वर्षके अवस्थामे हिनकर निधन भऽ गेलनि। मैथिलीमे हिनक कुल 16 गोट पुस्तक प्रकाशित अछि। अम्बचरित हिनकर महाकाव्य छनि जेकि 15 सर्गमे छै। अलङ्कार दर्पण छै जेकि 2 भागमे छै, शब्दालङ्कार आओर अर्थालङ्कारमे। ओकर बाद हिनकर पोथी सबके नाम ध्यान रखबै, अतिचार निर्णय, उनटा बसात, उपदेशाक्ष माला, गीता तत्व सुधा जेकि गीताके अनुवाद पर छै, पढ़ुआ चरित्र तथा पूर्वापर व्यवहार, पर्व निर्णय, परिचय दर्पण, भूकम्प वर्णन, मैथिली काव्य खटरस, मैथिली काव्योपवन, रत्न संग्रह, लोक लक्षण, व्यवहार विवेक, शिक्षा सुधा। हिनकर सब गोटा ई पंक्ति सुनने हेबै, पायब निज अधिकार कतहु की बिना झगड़ने, अछि सलाइमे आगि बरत की बिना रगड़ने। सङ्गे इहो सुनने हेबै, जे नहि बजैछ मैथिली मन होइछ झिटकीसँ कान दुनू ऐँठि ली। एहन सब पंक्ति सब के लिखने छलखिन तऽ कविवर सीताराम झा। ठीक छै, हिनकर जन्म निधन बहुत महत्वपूर्ण है, सङ्गे सङ्गे हिनकर सबटा पोथीके नाम सेहो पढ़ि लेब। ठीक छै, जँ नहि याद हुए हुए तऽ वीडियोके पाछू कऽ कऽ फेरसँ सुनबै, सबटा नाम याद आबि जायत। ठीक छै, या फिर दोबारो देख सकै छी, अहाँके अपन इच्छा। ओकर बाद हमरा लोकनि देखै छी बद्रीनाथ झाके विषयमे। ठीक छै, किनका विषयमे? कविशेखर बद्रीनाथ झा। हिनकर जन्म 12 जनवरी 1893 ईस्वीके मधुबनी जिलाके सरिसोपाही गाममे भेलनि आओर हिनकर निधन 4 नवम्बर 1973 ईस्वीके भेलनि। मैथिलीमे हिनकर एकमात्र कृति छनि एकावली परिणय। एकावली परिणय मैथिलीके पहिल प्रकाशित महाकाव्य छै। पहिल प्रकाशनके दृष्टिसँ कहू सबसँ पहिल एकावली परिणय। ठीक छै, एकर नायक छथिन एक वीर आओर नायिका छथिन एकावली। बहुत महत्वपूर्ण छै, विस्तारसँ जखन एहि विषयमे पढ़बै तऽ ध्यान देबै। ठीक छै, तखन बुझबै जे की छै एकावली परिणय। हँ, अहाँ सब बता सकै छी जे एकावली परिणयमे कतेक सर्ग छै। अहाँ जिनका बुझल अछि कमेंट बॉक्समे बताउ। आगू देखै छी हमसब महामहोपाध्याय उमेश मिश्रके विषयमे। हिनकर जन्म 18 दिसम्बर 1895 ईस्वीके आओर निधन 16 मई 1967 ईस्वी। हिनकर प्रसिद्ध पुस्तक अछि कमला, उपाख्यान माला, तिरहुताक्षरक उत्पत्ति आ विकास आओर विद्यापति ठाकुर। तकर बाद हमरा लोकनि देखै छी भोला लाल दासके विषयमे। भोला लाल दासके जन्म 1897 ईस्वीमे भेलनि आओर निधन 28 मई 1977 ईस्वीके भेलनि। ई मिथिला पत्रिकाके संयुक्त सम्पादक छलाह, भारती नामक पत्रिकाके प्रकाशन केलनि। तकर बाद हमरा लोकनि देखै छी कुमार गंगानंद सिंहके विषयमे। कुमार गंगानंद सिंहके जन्म 24 सितम्बर 1898 ईस्वीके भेलनि आओर निधन 17 जनवरी 1970 ईस्वीके। हिनकर भोल छद्मनाम अथवा भोला छद्मनामसँ मनुष्यक मोल कथा प्रकाशित अछि। कोन छद्मनामसँ? भोला छद्मनामसँ। एकर अतिरिक्त पंच परमेश्वर, बिहारि, विवाह, पंडित पुत्र, आमक गाछी कथा सब सेहो प्रकाशित छनि। अगिलही नामक उपन्यास लिखने छलनि जे ओ अपूर्ण रहि गेल। ठीक छै, के लिखने छलखिन अगिलही? कुमार गंगानंद सिंह। ओकर बाद हमरा लोकनि देखै छी रमानाथ झाके विषयमे। रमानाथ झाके जन्म 21 सितम्बर 1906 ईस्वी, बहुत बहुत महत्वपूर्ण अछि ई तिथि। हिनकर जन्म भेलनि 21 सितम्बर 1906 ईस्वीके आओर निधन भेलनि 9 दिसम्बर 1971 ईस्वीके। गाम छलनि धर्मपुर उजान, दरभंगा जिलाके। आओर कृतिमे महत्वपूर्ण छै निबंधमाला प्रबंध संग्रह। ई दुनू अनुसंधानात्मक निबंध संग्रह छै, निबंधमाला आओर प्रबंध संग्रह। एकर अलावा उदयन कथा, वररुचि कथा, ई सब पौराणिक कथाके आधार पर लिखल गेल छै। सम्पादनमे हिनकर महत्वपूर्ण सम्पादन सब छनि मैथिली साहित्य पत्र जे पत्रिका छै एकर सम्पादन कयने रहथिन। मैथिली पद्य संग्रहके सम्पादन कयने रहथिन। सङ्गे सङ्गे मैथिली गद्य संग्रह जेकि 3 भागमे छै ओकरो सम्पादन। कविता कुसुम इहो महत्वपूर्ण अछि, कविता कुसुम, प्राचीन गीत, नवीन गीत, कथा काव्य, मिथिला भाषा प्रकाश व्याकरणके छै। ओकर बाद ऐली कुल प्रकाश, मैथिलीक वर्तमान समस्या, मैथिली गद्यक प्रसंग एवं विविध, ईसभ हिनकर सम्पादन छै। हिनकर सम्पादित कृति सेहो बहुत महत्वपूर्ण अछि। हिन्दी आ अंग्रेजीमे हिनकर छनि मैथिल ब्राह्मणों की पंजी व्यवस्था, इंग्लिशमे छनि tales from Vidyapati, makes of Indian literature in Vidyapati. आब आउ हमरा लोकनि देखै छी काशीकान्त मिश्र मधुपके विषयमे। हिनकर जन्म काशीकान्त मिश्र मधुपके जन्म 2 अक्टूबर 1906 ईस्वीके मधुबनी जिलाके कोइलखमे, मुदा ई निवास करै छलखिन दरभंगा जिलाके कोर्थू गाममे। ठीक छै। हिनकर छोट पैघ कुल मिलाकऽ 20 गोट पोथी सब प्रकाशित छै। संख्या महत्वपूर्ण नहि छै, पोथीके नाम महत्वपूर्ण छै जे ध्यान राखैके अछि। पोथीमे छै हिनकर सबसँ पहिने अपूर्व रसगुल्ला जेकि 1941मे प्रकाशित भेल। ओकर बाद राधा विरह महाकाव्य छै, 17 सर्गमे छै। मुक्त मधु महाकाव्य छै, 15 सर्गमे छै। ओकर बाद झंकार 1942मे, सद्दल 1944मे। तऽ झंकार, सतदल, टटका जिलेबी, कोबर गीत, पचमेर, पचमेर 31 गो गीत छै, 39 ईस्वीमे प्रकाशित भेलै। त्रिवेणी, त्रिवेणी तांडव, ठीक छै। गीत मंजरी, चौकी चुप्पे, त्रिकुशा, विदा गीत, गंगा तरंगावली, वट सावित्री, दुर्गा सप्तशती, मैथिली सुधा, द्वादशी, प्रेरणा पुंज, बोलबम, मधुप सप्तशती आओर परिचय शतक, ई सब हिनकर पोथी छनि। राधा विरह महाकाव्य पर हिनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छनि। आओर ई सब संक्षिप्तमे जे लिखल अइ ई सब अगर अहाँके पढ़ैके हुए तऽ वीडियोके रोकि कऽ पढ़ि सकै छी अथवा लिख सकै छी। तकर बाद हमरा लोकनि देखै छी काञ्चीनाथ झा किरणके विषयमे। हिनकर जन्म 28 दिसम्बर 1906 ईस्वीके दरभंगा जिलाके लोहना रोड धर्मपुरमे भेलनि। ठीक छै, धर्मपुरमे हिनकर जन्म भेलनि आओर हिनकर निधन 1988 ईस्वीमे भेलनि। हिनकर प्रकाशित कृति छनि चंद्रग्रहण जेकि लघु उपन्यास छै, 1932 ईस्वीमे ई प्रकाशित भेल छलै। ठीक छै, मने कन्यादानसँ पहिने पोथीके रूपमे। ठीक छै, चंद्रग्रहण। ओकर बाद छै अहाँके विजेता विद्यापति, नाटक छै, 1972 ईस्वीमे प्रकाशित भेलै। ध्रुव आओर अभिमन्यु सेहो हिनकर बालोपयोगी रचना छै बच्चा सबके लेल। आओर तकर बाद जय जन्मभूमि ई एकांकी छै 1953 ईस्वीमे। तऽ ई छल अहाँके काञ्चीनाथ झा किरणके विषयमे, आओर विस्तारसँ देखय पड़त। ठीक छै, एखन वर्तमान तत्काल एतबा चीज याद रहैके चाही जे हिनकर रचना छै चंद्रग्रहण, विजेता विद्यापति, ध्रुव अभिमन्यु, जय जन्मभूमि। वीडियो बहुत पैघ नहि भऽ जाय ताहि दुआरे हम संक्षिप्तमे आओर कहि रहल छी। लक्ष्मीपति सिंहके छनि, हिनकर जन्म भेल छै 5 फरवरी 1907 ईस्वीके आओर निधन भेल छनि 6 मार्च 1979 ईस्वीके, 779। ठीक छै, चामुण्डा आओर पंचवटी हिनकर उपन्यास छनि आओर अतीतक स्मृति पटल पर हिनकर आत्मकथा छनि। सम्पादनमे देखल जाय तऽ हिन्दी मैथिली शिक्षक, कुसुमांजलि आओर चौपाड़ि पत्रिकाके सम्पादन केने रहथिन। तकर बाद हमसब देखै छी भुवनेश्वर सिंह भुवनके विषयमे। भुवनेश्वर सिंह भुवनके जन्म मार्च 1907 ईस्वीमे भेल छलनि आओर निधन 11 नवम्बर 1944 ईस्वीके। हिनकर कृतिके बात करी तऽ अखाड़ आओर स्मृतिकण हिनकर कविता संग्रह छै। अर्घ विरहिणी ब्रजांगना ई हिनकर अनुवादित रचना छै। वैशाली लेखमाला विभूति एहि पत्रिकाके सम्पादन केने छथिन, विभूति पत्रिकाके। रौद छाया शून्य ई हिनकर बहुत प्रसिद्ध कथा छै, रौद छाया आओर शून्य, किनकर? भुवनेश्वर सिंह भुवन। तकर बाद हमसब देखै छी ईशनाथ झाके विषयमे। ईशनाथ झाके जन्म 18 जून 1907 ईस्वीके भेलनि आओर हिनकर निधन 2 मार्च 1965 ईस्वीके। कृतिमे बात करी, हिनकर रचनाके बात करी तऽ कविता संग्रह हिनकर छै माला, कविता संग्रहके की नाम छनि? माला। आओर 2टा नाटक छै चिन्नीके लड्डू आओर उगना। माला हिनकर कविता संग्रह छै आओर चिन्नीके लड्डू आओर उगना की छै तऽ ई नाटक छै। के लिखने छथिन? ईशनाथ झा। ई भऽ गेल अहाँके ईशनाथ झाके विषयमे। तकर बाद हमसभ पढ़ै छी प्रोफेसर हरिमोहन झाके विषयमे। हरिमोहन झाके जन्म 18 सितम्बर 1908 ईस्वीके आओर हिनकर निधन 23 फरवरी 1984 ईस्वीके। हिनकर गाम छनि वैशाली जिलाके कुमर बाजितपुर। महत्वपूर्ण अछि हिनकर कृति सब, रचना सब। ध्यान रखबै जे कन्यादान आओर दुरागमन बहुत बड़ बहुत प्रसिद्ध अछि ई रचना। तऽ कन्यादान 1933 ईस्वी आओर दुरागमन 1943 ईस्वी, 10 सालके अन्तराल। ठीक छै, ई दुनू उपन्यास छै। प्रणम्य देवता आओर रंगशाला हिनकर कथा संग्रह छै, 45-50 ईस्वी, याद राखब। खट्टर कक्काक तरंग 1949 व्यंग्य संग्रह छै आओर चरचरी हिनकर विविध विधाके रचना छै। जीवन यात्रा हिनकर आत्मकथा छनि जेकि 1984 ईस्वीमे प्रकाशित भेल। कुल मिलाकऽ संग्रहित 11टा हिनकर रचना छै। 11टा कथाके संग्रह छै एकादशी। ठीक छै, एकादशी हिनकर कथा संग्रह छै जाहिमे कतेक कथा छै? 11टा। बीछल कथाके नामसँ सेहो हिनकर एकटा कथा संग्रह प्रकाशित छै जकर सम्पादक छथिन सुभाष चंद्र यादव आओर राजमोहन झा। बीछल कथाके सम्पादक, ठीक छै, सुभाष चंद्र यादव आओर राजमोहन झा। उपन्यास आ कथाके अतिरिक्त हिनकर एकांकी, प्रहसन, निबंध, कविता आदि सेहो ई रचना कयने रहथिन। तऽ एहि सबके बारेमे विस्तारसँ फेर कोनो दिन देखब, ठीक छै, एखन संक्षिप्तमे देख रहल छी। मैथिली साहित्यक सर्वाधिक लोकप्रिय साहित्यकार छथिन प्रोफेसर हरिमोहन झा। सभगोटा हिनकर नाम सुनने हेबै, पूरा विश्वास अछि। तकर बाद हमरा लोकनि देखै छी तंत्रनाथ झाके विषयमे। तंत्रनाथ झाके जन्म 22 अगस्त 1909 ईस्वीके आओर हिनकर निधन 4 मई 1984 ईस्वीके। धर्मपुर, धर्मपुर उजान, दरभंगा। ठीक छै, ई आचार्य रमानाथ झाके छोट भाई छलखिन तंत्रनाथ झा। ठीक छै, रमानाथ झाके विषयमे शुरूमे देखने रहियै, ई के छथिन हुनकर छोट भाई तंत्रनाथ झा। हिनकर कृतिके बात करी तऽ कीचक वध आओर कृष्णचरित हिनकर महाकाव्य छनि। नमस्या आओर मंगल पंचाशिका हिनकर मुक्तक काव्य छनि। एकांकी चयनिका हिनकर एकांकी संग्रह छनि। हितोपदेश सार नाट्य हितोपदेश सार आओर नाट्य कथा सार हिनकर संक्षेपमे छै। योगक संगी आओर तिरहुता लिपिमे बालोपयोगी कथा, कथा काव्य मुसरी झा हिनकर बहुत प्रसिद्ध छै कथा काव्य मुसरी झा। ठीक छै, के लिखने छथिन? तंत्रनाथ झा। तकर बाद हमरा लोकनि पढ़ै छी डॉक्टर सुभद्र झाके विषयमे। हिनकर जन्म 1911 ईस्वीमे आओर निधन 13 मई 2000 ईस्वीके। हिनकर गाम छलनि हँ नागदह, मधुबनी जिलाके नागदह गाम। ठीक छै, हिनका फॉर्मेशन ऑफ मैथिली लैंग्वेज पर डिलीट के उपाधि भेटल छनि। ठीक छै, कथी पर? फॉर्मेशन ऑफ मैथिली लैंग्वेज पर। Historical grammar of Maithili, songs of Vidyapati, प्रवास जीवन, यात्रा प्रकरण सप्तक और नाति पत्रक उत्तर, ई सब हिनकर कृति छनि। और नाति पत्रक उत्तर पर हिनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छनि। आब हम सब पढ़ै छी श्री सुरेंद्र झा सुमन के विषयमे। सुरेंद्र झा सुमन 9 अक्टूबर 1910 ईस्वी, कतहु कतहु हिनकर 10 अक्टूबर हेतै जन्मतिथि, तऽ ओहिमे बेसी माथापच्ची करैके जरूरी नहि छै। 10 10 10 याद रखैके अछि। ठीक छै, सुमन जीके समस्तीपुर जिलाके बल्लीपुर गामके रहथिन आओर हिनका कवि चूड़ामणिके कवि हिनकर समकालीन कवि चूड़ामणि काशीकान्त मिश्र मधुप आओर उपेंद्र ठाकुर मोहन रहथिन। ठीक छै, कृतिके बात करी हिनकर तऽ उत्तरा, प्रतिपदा, तरु, पैश्वनी, साउन भादव, अंकावली सेहो छै, अंतर्नाद, ललना लहरी, कविता कविता वाटिका, अंकावली। अच्छा, अंकावली 2 बेर लिखा गेल रहै। अन्योक्तिका, सिंहरहार, मुक्तावली, सनेश, कथायूथिका, गाम धरती, जतरा चारूधाम, अर्चना, भारत वंदना, ई सब हिनकर कीर्ति छनि, पोथी छनि, कविताके पोथी सब छै। ठीक छै, आओर भी बहुत रास हिनकर पोथी सब छै, एहिमे बहुत नहि लिखायल अछि, बहुत किछु छूटल अछि, तऽ फेर कखनो। एखन बस परिचय लऽ रहल छी जे कोन कोन कवि सब छथिन, हुनकर की की संक्षिप्तमे किछु कृति सबके नाम देख रहल छी। ओकर बाद हमरा सब देखै छी जे श्री वैद्यनाथ मिश्र यात्री, हिनकर जन्म ज्येष्ठ पूर्णिमाके 1911 ईस्वीमे भेल छलनि आओर हिनकर निधन एहिठाम नहि लिखल अछि। ओना हिनकर निधन जे छै से भेल छलनि 1998 ईस्वीमे। ठीक छै, 5 नवम्बर 1998 ईस्वीके दरभंगा जिलाके तरौनी गाममे हिनकर जन्म भेल छलनि। ठीक छै, ओना हिनकर जन्म अपन मातृकमे सतलक्खामे भेल छल, मधुबनी जिलाके, लेकिन हिनकर पैतृक छलनि हँ दरभंगा जिलाके तरौनी गाम। हिनकर उपन्यास 3टा छै मैथिलीमे, पारो, नवतुरिया आओर बलचनमा। ठीक छै, आओर 2टा कविता संग्रह छै, चित्रा आओर पत्रहीन नग्न गाछ। ई दुनू हिनकर कविता संग्रह छै। अहाँसभ जँ बता सकी, कमेंट बॉक्समे जवाब देबयमे लाज नहि हुए, तऽ अहाँसभ एहि सभ पोथीके प्रकाशन वर्ष बता सकी तऽ स्वागत अछि। आउ, तकर बाद हमसभ देखै छी श्री आर सी प्रसाद सिंहके विषयमे। हिनकर जन्म भेल छलनि 19 अगस्त 1911 ईस्वीके। 19 अगस्त 1911 ईस्वीके हिनकर जन्म दरभंगा जिलाके एरौत गाममे भेल छलनि। हिनकर 3टा मुक्तक काव्य छनि जेकि बहुत महत्वपूर्ण अछि। तीनूके नाम छै, की की छै से देख लिअ: माटिक दीप, पूजाक फूल आओर सूर्यमुखी। माटिक दीप 1958 ईस्वीमे प्रकाशित भेल, पूजाक फूल 1967 ईस्वीमे आओर सूर्यमुखी 1981 ईस्वीमे। इएह सूर्यमुखी पर हिनका 2टा सर्वोच्च साहित्यिक पुरस्कार प्राप्त भेल छै, एकटा मैथिली अकादमी द्वारा विद्यापति पुरस्कार आओर दोसर साहित्य अकादमी द्वारा मूल पुरस्कार प्राप्त भेल छै सूर्यमुखी पर। तऽ सूर्यमुखी एहन कृति छै जाहिपर 2टा सर्वोच्च साहित्यिक पुरस्कार प्राप्त भेल छै आओर सङ्गे सङ्गे हिनकर अनुवाद छै मेघदूतके। तऽ ई 3टा कृति आर सी प्रसाद सिंहके ध्यान राखैके छै। आर सी प्रसाद सिंहके पूरा नाम की छलनि से अहाँ कमेंट बॉक्समे बताउ। ओना चलू हम बताइए दै छी, रामचंद्र प्रसाद सिंह, ठीक छै, से ध्यान राखब। माटिक दीप, पूजाक फूल आओर सूर्यमुखी हिनकर महत्वपूर्ण कृति अछि। आगू बढ़ै छी तऽ देखै छी उपेंद्र ठाकुर मोहनके विषयमे। उपेंद्र ठाकुर मोहनके जन्म 1913 ईस्वीमे भेल छलनि आओर हिनकर निधन 24 मई 1980 ईस्वीके भेल छलनि। दरभंगा जिलाके चतरिया गाममे हिनकर जन्म भेल छलनि। महत्वपूर्ण छै हिनकर फूलडाली पहिल कृति छै, तकर बाद छै बाजि उठल मुरली। बाजि उठल मुरली पर हिनका साहित्य अकादमी पुरस्कार 1978 ईस्वीमे भेटलनि आओर इतिश्री, इतिश्री हिनकर अन्तिम कृति अछि। एहि तरहे उपेंद्र ठाकुर मोहनके 3टा कृतिके ध्यान राखैके अछि, फूलडाली, बाजि उठल मुरली आओर इतिश्री। तकर बाद हमरा लोकनि पढ़ै छी उपेंद्र नाथ झा व्यासके विषयमे। उपेंद्र नाथ झा व्यासके जन्म 16 जुलाई 1917 ईस्वीके भेल छलनि मधुबनी जिलाके हरिपुर बक्सी टोलमे। हिनकर उपन्यास छनि 2टा, कुमार आओर दू पत्र। कुमार 1946 ईस्वीमे आओर दू पत्र 1968 ईस्वीमे। कथा संग्रहके बात करी तऽ हिनकर विडम्बना कथा संग्रह छनि। खण्डकाव्यमे 2टा खण्डकाव्य छै, सन्यासी आओर पतन। सन्यासी 1948 ईस्वी आओर पतन 1969 ईस्वी। प्रतीक हिनकर जे छै से मुक्तक काव्य छनि। आओर यात्रा साहित्यके बात करी तऽ विदेश भ्रमण छै, विदेश भ्रमण हिनकर यात्रा साहित्य छनि। बाल साहित्यमे हिनकर अक्षर परिचय छै, अक्षर परिचय 1984 ईस्वीमे प्रकाशित भेल। विदेश भ्रमण जे यात्रा साहित्य छै 1978 ईस्वीमे। ओकर अलावा हिनकर छनि अनुवादके किछु रचना सब, जेना श्रीमद् भागवत गीताके अनुवाद, स्त्रोतांजलि अनुवाद, रुबायत के अनुवाद, रुबायत ए उमर खयाम एकेमे छै, रुबायत ए उमर खयाम, बाभनक बेटी आओर विप्रदास, विप्रदासके उपन्यास पर हिनका अनुवाद पुरस्कार सेहो भेटल छनि। ओकर बाद हमसभ देखै छी श्री ब्रजकिशोर वर्मा मणिपद्मके विषयमे। ब्रजकिशोर वर्मा मणिपद्मके जन्म 7 सितम्बर 1918 ईस्वीके भेल छलै। 7 सितम्बर 1918 ईस्वीके हिनकर जन्म भेल छलनि दरभंगा जिलाके बहेरा गाममे। हिनकर उपन्यासके बात करी तऽ हिनकर उपन्यास छनि विद्यापति 1960मे, कोबरागर, लोरिक विजय, नयका बनिजारा, राजा सलहेश, लवहरि कुशहरि, रायरनपाल, फुटपाथ, दुलरा दयाल, अर्धनारीश्वर, भारतीक बिलाड़ि, कनकी, ई सब हिनकर की छै उपन्यास छै, सबटा हिनकर उपन्यास छै। आओर नाटक 2टा छनि, कंठहार आओर झुमकी। नाटक कंठहार, झुमकी, एकटा तेसर कन्या सेहो हेतै, ठीक छै ना, कंठहार, झुमकी आओर तेसर कन्या हिनकर नाटक छै। ओकर बाद श्री योगानन्द झाके विषयमे देखै छी। ओ योगानन्द झाके जन्म भेल छलनि 28 फरवरी 1922 ईस्वीके, 28 फरवरी 1922 ईस्वीके मधुबनी जिलाके कोयला गाममे। हिनकर उपन्यास छनि भलमानुस आओर पवित्रा। भलमानुस 1944 ईस्वी आओर पवित्रा 1966 ईस्वी। एकांकीमे हिनकर छै मुनिक मति भ्रम, मुनिक मति भ्रम हिनकर एकांकी छनि। उड़ैत वंशी हिनकर कथा संग्रह छनि, 84 ईस्वीमे प्रकाशित भेलै। अनुवाद केने छथिन महात्मा गांधीके आत्मकथाके हमर सत्यक प्रयोग। सम्पादन केने छथिन आमक जलखरी। असंकलित एकांकी सब छै हिनकर अंतिम रामचरित आओर अमृतक बँटवारा। ई सब किनका बारेमे छल तऽ योगानन्द झाके विषयमे, ठीक छै। आब हमसब आगू बढ़ै छी। तकर बाद देखै छी जे श्री सुधांशु शेखर चौधरी। सुधांशु शेखर चौधरीके जन्म 3 नवम्बर 1922 ईस्वीके भेल छलनि। कतहु कतहु हिनकर जन्म 20 सेहो रहै छै, ठीक छै। आओर 28 मार्च 1990 ईस्वीके हिनकर निधन भेलनि। दरभंगा जिलाके मिसरटोलामे हिनकर जन्म भेल छलनि। उपन्यास हिनकर बहुत महत्वपूर्ण अछि। उपन्यासमे देखियौ कोन कोन उपन्यास छै, तर पट्टा ऊपर पट्टा, ई बतहा संसार, दरिद्र छिम्मर आओर निवेदिता, ई सब हिनकर उपन्यास छनि। नाटकके बात करी तऽ भफाइत चाहक जिनगी, लेटाइत आँचर, पहिल साँझ, लगक दूरी, ई सब हिनकर नाटक छनि। निबन्ध संग्रहमे एकटा छै निबन्ध संग्रह सन्दर्भ। सन्दर्भ हिनकर निबन्ध संग्रह छनि। तकर बाद हमरा लोकनि श्री जयकान्त मिश्रके बारेमे पढ़ै छी। डॉक्टर जयकान्त मिश्रके जन्म 19 नवम्बर 1922 ईस्वीके 19 नवम्बर 1922 ईस्वीके हिनकर जन्म भेल छलनि आओर 3 फरवरी 2009 ईस्वीके हिनकर निधन भेलनि। हिनकर जन्म मधुबनी जिलाके गजहरा गाममे भेलनि। मधुबनी जिलाके गजहराके रहथिन डॉक्टर जयकान्त मिश्र। हिनकर लिखल छनि a history of Maithili literature, Kirtaniya नाटक 1965मे, मैथिली साहित्यक इतिहास जेकि साहित्य अकादमी द्वारा प्रकाशित छै 1998 ईस्वीमे। ई पोथी बहुत महत्वपूर्ण अछि। सङ्गे तिरहुता ककहरा पोथी सेहो हिनकर पोथी छनि। ओकर बाद हमसभ सब पढ़ै छी रामकृष्ण झा किशुनके विषयमे। रामकृष्ण झा किशुनके जन्म 1 जनवरी 1923 ईस्वीके आओर निधन 15 जून 1970 ईस्वीके सहरसा जिलाके सुपौलमे भेल छलनि। कवितामे हिनकर छनि आत्मनेपद। रामकृष्ण झा किशुनके कविता संग्रह की छै तऽ आत्मनेपद, एहिमे 31टा कविता छै। स्वयंवर हिनकर कथा संग्रह छै जाहिमे 22टा कथा छै। समवेत रूपसँ एकटा छै हिनकर रचना, सब मिला कऽ वैचारिकी, आओर सम्पादन करै छलखिन मैथिली नव कविताके। तकर बाद हमरा सब पढ़ै छी श्री पंडित गोविन्द झाके विषयमे। हिनकर जन्म 10 अक्टूबर 1923 ईस्वीके भेलनि, ठीक छै, 100 साल जीवलखिन। 18 अक्टूबरके भेल छलनि 2023मे निधन। तऽ कहैके मतलब जे ई 100 वर्ष जीलखिन आओर हिनकर जन्म भेल छलनि 10 अक्टूबर 1923 ईस्वीके मधुबनी जिलाके इसहपुर गाममे। हिनकर नाटक छनि बसात, राजा शिव सिंह आओर अन्तिम प्रणाम। ई सीरियलमे याद राखब, बसात, राजा शिव सिंह आओर अन्तिम प्रणाम, 54 72 82 ईस्वी छै। व्याकरणमे हिनकर छै छन्दशास्त्र, लघु विद्योतन, उच्चतर मैथिली व्याकरण। भाषा विज्ञानके छै मैथिली उद्गम, मैथिली उद्गम ओ विकास। जीवनीमे उमेश मिश्रके, मालविकाग्निमित्र चण्डीदासके अनुवाद कयने छथिन। सम्पादनमे कयने छथिन विभाग सागरके, वर्ण रत्नाकरके, विद्यापति गीतावली, गोविन्द दास भजनावली, स्मृति सन्ध्या भाग 2, एहि सबके सम्पादन सेहो कयने छथिन। एकर अतिरिक्त हिनकर बहुत बहुत रास रचना सब छै। एखन बस एतबे देखबाक अछि जे एक बेरमे याद रहै, ठोर पर रटल रहै। तकर बाद हमसभ पढ़ै छी चंद्रनाथ मिश्र अमरके विषयमे। हिनकर जन्म भेल छलनि हेँ 2 मार्च 1925 ईस्वीके आओर हिनकर निधन भेलनि 1 अप्रैल 2021 ईस्वीके। मधुबनी जिलाके खोजपुर गामके रहथिन पंडित चंद्रनाथ मिश्र अमर। हिनकर उपन्यास छनि वीर कन्या आओर विदागरी। कविता संग्रहके बात करी तऽ गुदगुदी, युगचक्र, ऋतुप्रिया, आशा दिशा, उनटा पाल, ठाँइ पठाँइ, ई सब हिनकर कविता संग्रह छनि। जल समाधि हिनकर कथा संग्रह छनि। समाधान हिनकर एकांकी संग्रह छनि। निबन्धके बात करी तऽ मैथिली आन्दोलन एक सर्वेक्षण हिनकर निबन्ध छै। मैथिली साहित्य परिषदक मैथिली साहित्य परिषदके इतिहास जे छै हिनकर निबन्ध छै। आलोचनाके पोथी छै हिनकर मैथिली पत्रकारिताके इतिहास। अनुवाद आओर जीवनी सब देखी तऽ जीवनीमे छै मुरलीधर झाके जीवनी, किछु आओर लिखने छथिन, एकटा आओर मुरलीधर झाके जीवनी एच एन आप्टेके अनुवाद कयने छथिन। सम्पादनमे छनि विजय शंख, कविवर जीवन झा रचनावली। विविध विषयके रचना रचना हिनकर त्रिफला, मुहावरा ओ लोकोक्ति, पद्यकथा छै राष्ट्रनिवाद। एहि तरह हिनकर आओर भी रचना सब छै। एखन वर्तमानमे तत्काल एतबा याद राखू, फेर विस्तारसँ जखन पढ़बै एक एकटा कविके विषयमे तखन सब किछु बारेमे विस्तारसँ बुझबै। हमसभ देखै छी ओकर बाद श्री शैलेन्द्र मोहन झाके विषयमे। हिनकर जन्म भेल छलनि 2 जनवरी 1929 ईस्वीके आओर निधन भेल छलनि 11 मार्च 1994 ईस्वीके। ई दरभंगा जिलाके नेहरा गामके रहथिन। हिनकर उपन्यास छनि प्रतिमा आओर मधुश्रावणी। प्रतिमा 1949 ईस्वी आओर मधुश्रावणी 1956 ईस्वी। आलोचनाके हिनकर पोथी छै परिचय निचय, विद्यापति, ज्योतिरीश्वर। निबंध संग्रह हिनकर छै पथ हेरैथ राधा, पथ हेरैथ राधा। बालोपयोगी हिनकर रचना छै कथा पुराण आओर कथा कहिनी। अनुवादमे छनि विद्यापति गोष्ठी, जयदेव, असमिया साहित्यक इतिहास, शरदचंद्र व्यक्ति एवं कलाकार, चंदा झा, ई सबके अनुवाद केने छथिन। सम्पादितमे छै अगिलही, सुदामा चरित, गद्यश्री, निकष आओर संकलन, एहि सबके सम्पादन केने छथिन शैलेन्द्र मोहन झा। तकर बाद हमरा सब पढ़ै छी राजकमल चौधरीके विषयमे। राजकमल चौधरीके मूल नाम छलनि मणीन्द्र नारायण चौधरी। हिनकर जन्म 13 दिसम्बर 1929 ईस्वीके आओर निधन 19 जून 1967 ईस्वीके, महिषी, सहरसा, ठीक छै, सहरसा जिलाके महिषी गाम। उपन्यास हिनकर छनि आदिकथा, आन्दोलन आओर पाथर फूल। आन्दोलन नहि लिखल अछि एहिठाम, लेकिन लिख लेब आदिकथा, आन्दोलन आओर पाथर फूल हिनकर उपन्यास छनि। कविता संग्रहमे छै स्वरगंधा कविता संग्रह, जाहिमे 21टा कविता छै। कथा संग्रहमे छनि हिनकर एकटा चंपाकली एकटा विषधर। ठीक छै, बादमे हिनकर आओर भी रचना सब प्रकाशित सम्पादित सब भेलैए, ओ सब विस्तारसँ जखन देखबै तहन देखब। एकर हमसब देखै छी श्री धूमकेतुके विषयमे। धूमकेतु जीके पूरा नाम छलनि हेँ भोलानाथ झा धूमकेतु। भोलानाथ झा धूमकेतु। भोलानाथ झा धूमकेतुके जन्म 25 जनवरी 1932 ईस्वीके मधुबनी जिलाके कोयला गाममे भेलनि। हिनकर कथा संग्रह छनि अगुरबान, बहुत प्रसिद्ध कथा संग्रह छै अगुरबान। एहिमे किछु कथा छै जेनाकि बिर्रो, कुलटा, बिलाड़ि, टिटिम्हा, छछोहित, छहोछित, देह, दंश, सम्बन्ध सूत्र, ई सब एहिमे कथा छै, प्रसिद्ध कथा सब छै। आओर कविता संग्रह छै एक बेर फेर राजधानीमे, किनकर तऽ भोलानाथ झा धूमकेतुके। ललितके बात करी तऽ हिनकर पूरा नाम छलै ललितेश्वर मिश्र ललित आओर हिनकर जन्म भेल छलनि 6 अप्रैल 1932 ईस्वीके आओर निधन भेल छलनि 14 अप्रैल 1983 ईस्वीके। ई मधुबनी जिलाके बसैठ चनपुरा गामके रहथिन आओर हिनकर उपन्यास छै पृथ्वीपुत्र। पृथ्वीपुत्र हिनकर बहुत प्रसिद्ध उपन्यास अछि आओर कथा संग्रह छै हिनकर प्रतिनिधि। आउ हमसब बात करै छी श्रीमती लिल्ली रे के विषयमे। लिल्ली रे 26 जनवरी 1933 ईस्वीके हिनकर जन्म भेलनि। 3 फरवरी 2022 ईस्वीके हिनकर निधन भेलनि। हिनकर गाम छलनि हँ पूर्णिया जिलाके रामनगर, हिनकर नैहर छलनि। कथा संग्रहमे छै हिनकर रंगीन पर्दा। रंगीन पर्दा बहुत प्रसिद्ध हिनकर रचना छै, 1956मे वैदेही पत्रिकामे प्रकाशित भेल छलनि। ओकर बाद हिनकर कथा छै रोगनी, ठकपनी, की कहू हमर गप, ई सब। ठीक छै। उपन्यासमे छै हिनकर पटाक्षेप, मरीचिका, उपसंहार, जिजीविषा। आत्मकथा छनि हिनकर समयके धंगैत लिली रेके। ओकर बाद हमसब देखै छी श्री रमानन्द रेणु। रमानन्द रेणुके पूरा नाम छलनि रमानन्द लाल दास। ठीक छै, रमानन्द लाल दास, रमानन्द रेणु। हिनकर जन्म 3 जनवरी 1934 ईस्वीके आओर निधन 13 अगस्त 2011 ईस्वीके। दरभंगा जिलाके उस्मामठ गामके ई रहथिन रमानन्द रेणु। उपन्यास हिनकर छै 3टा, दूध फूल, कालजयी, उत्तर जनपद। दूध फूल 1967 ईस्वीमे प्रकाशित भेल छै, बहुत प्रसिद्ध उपन्यास छै दूध फूल। कथा संग्रहके बात करी तऽ हिनकर कचोट, त्रिकोण आओर अंतहीन आकाश, ई 3टा हिनकर कथा संग्रह छै, कचोट, त्रिकोण आओर अंतहीन आकाश। कविता संग्रह छनि हिनकर अंततः ओकरे नाम, कतेक रास बात, पुनश्च, कटघरामे ठाढ़ हम, ई सब हिनकर कविता संग्रह छै। आउ हम देखै छी सोमदेवके विषयमे। सोमदेवके पूरा नाम छलनि हँ गौरी शंकर प्रसाद श्रीवास्तव सोमदेव। ठीक छै, गौरी शंकर प्रसाद श्रीवास्तव हिनकर पूरा नाम छलनि। सोमदेवके नामसँ प्रसिद्ध छलखिन। 5 मार्च 1934के हिनकर जन्म भेल छलनि। मातृक छलनि हिनकर दरभंगा जिलाके बहेरा गाम। चानोदाय और होटल अनारकली हिनकर बहुत प्रसिद्ध उपन्यास छै। सोमदेवके बहुत प्रसिद्ध उपन्यास अछि कोन कोन? चानोदाय और होटल अनारकली, कालधनी, कालध्वनि, लाल एशिया, सहस्त्रमुखी चौक पर, सोम सतसई, सोम पदावली, मेघदूत अनुगीतिका, ई सब हिनकर जे छै से कविता संग्रह छनि। संगीत नाट्यके बात करी तऽ हिनकर चरैवेति, चरैवेति हिनकर कथी छनि? संगीत नाट्य काव्य। तकर बाद हमरा सब देखै छी डॉक्टर श्री धीरेन्द्रके बारेमे। धीरेन्द्रके पूरा नाम छलै धीरेश्वर झा धीरेन्द्र, धीरेश्वर झा धीरेन्द्र। हिनकर जन्म भेल छनि 14 जुलाई 1934 ईस्वीके मधुबनी जिलाके लोहना गाममे। हिनकर उपन्यास बहुत महत्वपूर्ण अछि, बहुत प्रसिद्ध छै। भोरुकबा, कादो आ कोयला, ठुमुकि बहु कमला। भोरुकबा 1965मे बहुत प्रसिद्ध उपन्यास छै। कथाके बात करी तऽ कुहेस आ किरण, पझाइत गुड़क आगि, शत्रुपा ओ मनु हिनकर कथा संग्रह छनि। समीक्षामे हिनकर छनि काव्यशास्त्रक रूपरेखा, अनुवादमे छै खैयाम उमर संसार। कवितामे हिनकर छनि हेंगरमे टाँगल कोट, कविता संग्रह छै हेंगरमे टाँगल कोट। गीतमे छै हिनकर करुणा भरल ई गीत हमर। ठीक छै, गीतमे की छै? करुणा भरल ई गीत हमर। आओर महाकाव्य छनि त्रिपुण्ड महाकाव्य। सम्पादन केने छथिन प्राचीन मैथिली कविता धारा, नेपाल मैथिली गल्प, एकर सबके। ओकर बाद मायानन्द मिश्रके विषयमे देखै छी। 17 अगस्त 1934 ईस्वीके मायानन्द मिश्रके जन्म भेल छलनि आओर 31 अगस्त 2013के हिनकर निधन भेलनि। हिनकर गाम छलनि हँ सहरसा जिलाके बनैनिया। कतऽ छनि? सहरसा जिलाके बनैनिया। उपन्यास छै हिनकर बिहाड़ि पात पाथर, खोता चिड़ै, मंत्रपुत्र आओर सूर्यास्त हिनकर उपन्यास सब छै। कथा संग्रहमे हिनका छनि भांगक लोटा, आगि मोम पाथर, चंद्रबिंदु, अभिनंदन। आओर कविता संग्रह हिनकर छै दिशांतर आओर अवान्तर। ई दिशांतर अवान्तर हिनकर कविता संग्रह छनि। ऐतिहासिक निबंधके बात करी तऽ अकथ्य कथा मैथिली आंदोलन आ मंच पर केंद्रित छै। भारतीय परंपराके भूमिका अभिव्यंजनाके सम्पादन करै छलखिन। मैथिली गद्यपत्र संग्रहके सम्पादन केने छथिन गद्य किरणके, आओर किशुन रचनावलीके सम्पादन केने छथिन के तऽ मायानन्द मिश्र। आब हमसभ पढ़ै छी राजमोहन झाके विषयमे। राजमोहन झाके जन्म 27 अगस्त 1934 ईस्वीके आओर निधन 7 जनवरी 2016 ईस्वीके। हरिमोहन झाके पुत्र रहथिन राजमोहन झा। बुझिए गेलियै तखन गाम कतऽ हेतै से, कुमर बाजितपुर वैशाली। ओकर बाद हिनकर कथा संग्रह छनि एक आदि एक अंत, झूठ साँच आओर एकटा तेसर, आइ काल्हि परसू, अनुलग्न, अभियुक्त, निष्कासन, विस्थापित इत्यादि इत्यादि। ई सब हिनकर 6टा कथा संग्रह छै। निबंध संग्रहके बात करी तऽ गलतीनामा, टिप्पणी आदि, भने विद्यापति आओर प्रसंगता हिनकर निबंध संग्रह छनि। एक आदि एक अंत ई सब कथी छै? कथा संग्रह। देख लेब एक बेर। आओर निबंध संग्रह टिप्पणी आदि, भने विद्यापति आओर प्रसंगता हिनकर निबंध संग्रह छनि। तकर बाद हमसब देखै छी रामदेव झाके विषयमे। रामदेव झाके जन्म 17 मई अथी सॉरी 3 मई 1936 ईस्वीके हिनकर जन्म भेल छलनि। 17 मार्च 2021, कतहु 17 छै कतहु 18, तऽ मार्चमे हिनकर जे छनि से 17 या 18 जे रहै, मार्च 2021मे हिनकर निधन भेलनि। हिनकर दरभंगा जिलाके कुमर बाजितपुरमे गाम छलनि। कथा संग्रहके बात करी तऽ एक खीरा तीन फाँक आओर मनुख संतान ई हिनकर कथा संग्रह छनि। बालोपयोगी खिस्सा छै इजोत रानी 1967मे। समीक्षाके ग्रंथ छै उमापति। शोध ग्रंथ छै मैथिली शैव साहित्य, शैव साहित्यके भूमिका। ठीक छै, मैथिली शैव साहित्य आओर मैथिली शैव साहित्यक भूमिका हिनकर शोध ग्रंथ छै। सम्पादनके बात करी तऽ नन्दीपति, गीतमाला, राम विजय नाट, हरगौरी विवाह नाटक, नेपालक शिलोत्कर्ण गीत, मैथिली प्राचीन गीतावली सुमन जी के संग आओर कविवर जीवन जा रचनावली अमर जी के संग। भारत जननी हिनकर कविता संग्रह छनि। पिपासा आओर दुलारक भूख हिनकर एकांकी छै। तकर बाद हमसब देखै छी जीवकान्तके विषयमे। हिनकर जन्म 25 जुलाई 1936 ईस्वीके आओर निधन 11 सितम्बर 2013 ईस्वीके। मधुबनी जिलाके ड्योढ़ी घोघरडीहाके ही रहथिन। उपन्यास हिनकर छनि दू कुहेसक बाट, पियर गुलाब छल, नहि कतहु नहि, पनिपत, अगिनबान, ई सब हिनकर कथी छनि? उपन्यास छनि। एक बेर फेरसँ देख लिअ, दू कुहेसक बाट, पियर गुलाब छल, नहि कतहु नहि, पनिपत आओर अगिनबान हिनकर उपन्यास छनि। कथा संग्रहके बात करी तऽ हिनकर छनि एकसर ठाढ़ कदम तर रे, सूर्य गलि रहल अछि आओर वस्तु हिनकर कथा संग्रह छनि। कविता संग्रहके बात करी तऽ कविता संग्रहमे हिनकर छनि नाचू हे पृथ्वी, धार नहि होइछ मुक्त, तकैत अछि चिड़ै, पानिमे जगौने अछि बस्ती, फुनगी नीलाकाशमे, खांडो, ई सब हिनकर छनि जीवकान्तके कविता संग्रह। ओकर बाद हमसब देखै छी हंसराजके विषयमे। हिनकर मूल नाम छलनि मंत्रनाथ झा। ठीक छै, तऽ मंत्रनाथ झा हंसराजके जन्म 28 अक्टूबर 1938 ईस्वीके दरभंगा जिलाके उजान गाममे भेल छलनि। कथा संग्रह हिनकर छनि सतंझा, सतंझा। लघु कथा छै हिनकर जे किने से, कविता छै हिनकर संधान आओर भेंट वार्ता छै ओ जे कहलनि, संस्मरण छनि बिसरल बिसरल आओर सम्पादित कृति छनि विद्यापतिक पुनर्मूल्यांकन आओर एगो रहथि राजा। तकर बाद हमसब देखै छी कुलानन्द मिश्रके विषयमे। कुलानन्द मिश्रके मूल नाम छलनि हँ भालचन्द्र मिश्र, जिनकर जन्म 2 जून 1939 ईस्वीके भेल छलनि दरभंगा जिलाके पकड़ी कोठीमे। हिनकर कविता संग्रह छनि ताबत एतबे, ओना कहबा लेल बहुत किछु छल हमरा लग, आउ किछु गप करी। ई सब कथा कविता संग्रह छै से ध्यान राखब। ताबत एतबे, ओना कहबा लेल बहुत किछु छल हमरा लग आओर आउ किछु गप करी, ई सब की छै तऽ कविता संग्रह छनि। कथा संग्रहके बात करी तऽ ज्ञान प्राण, कृष्ण एखनो जीवित छथि, देहक दुख दारुण भेल देल, ई छै हिनकर कथा संग्रह। तकर बाद हमसब बात करै छी हिनका बारेमे प्रभास कुमार चौधरी। प्रभास कुमार चौधरीके जन्म 2 जनवरी 1941 ईस्वीके, 22 फरवरी 1998 ईस्वीके हिनकर निधन आओर ई छलखिन हँ दरभंगा जिलाके पिंडारूच गामके। उपन्यास हिनकर 5टा छै, अभिशप्त, युग पुरुष, हमरा लग रहब, नवारम्भ आओर राजा पोखरिमे कतेक मछली, ई सब हिनकर उपन्यास छनि। कथा संग्रहके बात करी तऽ हिनकर छै नव घर उठे पुरान घर खसै, प्रभासक कथा, कथा प्रभास आओर दिदबल हिनकर कथा संग्रह छनि। समाधानके सम्पादन कयने रहथिन आओर कथा दिशाके सम्पादन कयने रहथिन। कविता संग्रह हिनकर छनि संकेत। तकर बाद देखै छी मार्कण्डेय प्रवासीके विषयमे। हिनकर जन्म 1 मई 1942 ईस्वीके भेल छलनि आओर निधन 13 जून 2010 ईस्वीके। ई समस्तीपुर जिलाके गरुआर गामके रहथिन। महाकाव्य हिनकर छनि अगस्त्यायनी। उपन्यास छनि अभियान आओर हम कालिदास। कविता संग्रह छै एतदर्थ आओर हम भेटब। एकांकी छै हिनकर लाल तिकोन। गंगेश गुंजनके बारेमे देखै छी, हिनकर गंगेश्वर झा नाम छलनि आओर 15 जुलाई 1942 के हिनकर जन्म भेल छलनि मधुबनी जिलाके पिलखपारमे। हिनकर उपन्यास छै पहिल लोक, कथा संग्रह छै अन्हार इजोत, दीर्घ कविता छै हम एकटा मिथ्या परिचय, कविता संग्रह छनि लोक सुनू आओर नाटक छनि बुधबधिया आओर आइ भोर। एहि तरहे 1 घंटामे ई पूरा हमसभ देखलहुँ। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखबाक लेल।